मुंडन के दोसर संस्कार मानल जाइत अछि। मुंडन बेटा के मात्र होइत छै। 1 वर्ष, 3 वर्ष अथवा 5 वर्षक भेला पर ई संस्कार कऽ देल जाइत छै। मिथिलाक प्रत्येक जाति में मुंडन करबाक चलन छै। मुंडन सेहो 2 प्रकारक होइत अछि, एकटा जगमुंडन आ एकटा गोनरा मुंडन। गोनरा मुंडन चुपचाप होइ छै आ जगमुंडन बाजा बजा कऽ गीत गाबि कऽ उत्सव के रूप में करैत अछि। मुंडन दिन टोल पड़ोसक आ अपन अपेक्षित अबै छै। पुरुष के पान सुपारी आ महिला के तेल सिंदूर देल जाइत छै। मुंडनक दिन कुल देवता आ कुल देवी के पूजन होइत छै आ फेर ब्रह्म के सेहो पूजन होइत छै। आ अंत में केस काटल जाइत छै। मिथिलाक बेसी जाति में मुंडने में छुरा लगा देल जाइत छै, मुदा ब्राह्मण सहितक किछु जाति में मुंडन कैंची से कयल जाइत छै। बच्चा केस दाई, दीदी, पीसी, काकी, मौसी में से कियो लैत छै। ओहि केस के अपना आंचर में पुरैन के पात पर दुई विधान राखि कऽ लैत अछि आ सम्हारि कऽ रखैत अछि, फेर जल में विसर्जित कऽ दैत अछि। केसकट्टी के बाद बच्चा के नहाओल जाइत छै, नव वस्त्र आ आभूषण से सिंगारि देल जाइत छै, फेर चुमाउन होइत छै। बच्चा अपना घरक गोसाउन आ बुजुर्ग से प्रणाम कऽ कऽ आशीर्वाद लैत अछि। मिथिला कोनो संस्कारी कार्य में गीत के महत्व सबसे पैघ छै। प्रत्येक विध व्यवहार गीतक माध्यम से आगू बढ़ै छै। से मुंडन संस्कारक आरंभ से अंत धरि गीत अपन स्थान सुरक्षित बनौने रहैत अछि। मुंडन संस्कारक बाद एकटा वयक दृष्टिये नव अवस्था में प्रवेश करैया बच्चा, किशोरावस्था दिस आगू बढ़ैया। ओ कने बोधगर भऽ जाइया आ ओकर निर्भरता घटैत जाइ छै। माटि पर चलबाक अभ्यास आरंभ करैया।